अहाँके घरमे हमरा देखैत नहि नीक लगैया तऽ हम ऑफिसे जाइ छी। जाउ, लऽ के जाउ। ऑफिस नहि जायब अहाँ, टंडेली मारब ककरो लऽ के। खाली माने कथी हमरा लग पैसा फड़े जे हम टंडेली मारैत रहब? हैं? ताही बुझबै। जाने सेवा। एकटा बात, हँ, मार्केट दिसन जाइ छी, अहाँके की की सामान चाही से कहू, लिस्ट बना के दिअ हमरा। एहि बेर उम्हरका लिस्ट पूरा भऽ गेल से? देख, तब कहै छै औरत तेरी एक ही कहानी, इएह बात छै। औरत तेरी एक ही कहानी मतलब कएटा औरत के बारे में अहाँ बुझै छियै? हे, हमरा माथा नहि खाउ। अहाँ एकटा काम करू ने, हम तऽ कहली माथा दए देला, सेहो नहि अहाँ बहुते दाबल भेल। हँ, एकटा काम करू, जाउ, एकटा हमरा कनि दवाइ दोकान से एकटा कोनो, हँ, जे माथ दुखाइ से कहि के कोनो गोटी नेने आउ तऽ कनि खा के कनि रिलीफ भऽ गेल। हमरा से नहि हैत। अहाँ बहुते की हैत? हमरा बुते? हँ, माथो नहि दबल होइए। हँ, कहै छी हमरा बेसी टॉर्चर नहि दिअ तऽ अहाँ टॉर्चरे दैमे लागल छी। चाय बना के आनली, ओ चाहो नहि ठीक, बेर बेर अहाँके मोबाइल पर जाइए, माने अहाँ